आन बाबा रे चल ले आय बेटा के बियाह करऽ जाइ छियै रे। गाड़ी स्टार्ट कर दे। हाँ आइए रामविलास ले जेबो। अरे धान तऽ रोपबे करबो, आइ हमरा बेटा के बियाह छै, चल ने। एकदम टनाटन छै, पूरी जिलेबी के भोज है। आज मेरी यार की शादी है, हमरा बेटा के शादी है, हमरा बेटा के शादी है, आय हमरा बेटा के शादी है। ओ चलन है, ओ डमरू मरर का हो। हमरा बेटा के शादी है, आज हमरा बेटा के शादी है। ओ, ओ भैया चलो ने आए हो, बाराती हो। अरे लगता है जैसे कि सोलह सिंगार की शादी है, आज मेरे यार की शादी है, आज मेरे बेटा के शादी है। लगता है जैसे कि सोलह बहार की शादी है, आज मेरे बेटा के शादी है। हमरा परदेसी मोर सजाना रहता आँखी के सोझा, हमरा परदेसी मोर सजाना। नखे मांगत साया सारी, नखे मांगत काना, रहता आँखी के सोझा, हमरा परदेसी मोर सजाना। रहता आँखी के सोझा, हमरा परदेसी मोर सजाना। नखे मांगत साया सारी, नखे मांगत कांगाना, रहता आँखी के सोझा, हमरा परदेसी मोर सजाना। रहता आँखी के सोझा, हमरा परदेसी मोर सजाना। एक नंबर बारह का पिया करवा लूहा, तार वाला तारी देखा दूर वाला तारी वाली तारी पियाला। एक नंबर बारह का पिया करवा लीहा, तार वाला तारी देखा दूर वाला काम, तारी वाली तारी पियाला, ए तारी वाली तारी पियाला। एक नंबर बारह का पिया करवा हम, तार वाला तारी दा खजूर वाला काम, तारी वाली तारी पिया। आज मेरे यार की शादी है, आज हमारा बेटा के शादी है। अरे लगता है जैसे कि सोलह बहार की शादी है, आज हमारा बेटा के शादी है। ओ हो हो रुको बउआ रे, अरे बउआ दे तारी के दुकान है बुझली, हम एक बोतल तारी पी लियो जे समझे मिलन करे में चिक्कन लगते। हाँ जा कह लियो जा। बाबू तू एतऽ बैठल रह बुझली, अया तुरंत गेलियो आ एलियो। बेटा ने हमर हे तुरंत कही है ने जे हमर बाप तारी पियो गेलै हन। ठीक। बुझली, हम आबै छियो तुरंत। तारी दुकान है हमरा के प्यान नाचे में नहीं मोन लागि रहल छौ। जो ने पीनी है पे फोन मार दादा ना। जो हमरो आर के दो तारी पिया दियो। तू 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 हमरा आबियो पी क। हां जो आ चल चल चल। रुकल रह रुकल रह रुकल। एबरे रहो ने तब हम पूछबै तारी वाला के। ओ तारी वाला कै रुपए तारी दै छौ? 30 रुपए। 30 रुपए नहीं दै छौ, 2-3 बोतल पीबै हमरा दो ने कनि कम में हो। नहीं कम आय कम नहीं करबो। अरे बढ़िया तारी छो, बढ़िया एक नंबर, एक गाछ वाला। आय कने एक गिलास देखियो त चिक के लावा ने, ढार के लावा ने, एक गिलास देखबा ना चिक के, त लावा ने ढार के, त चिक के देखबा तब ने। कमेदी हाँ लावा, एक बोतल लावा, एक बोतल लावा तो। हाँ ई तारी भेलै ने बढ़िया हौ, एहि तारी में तऽ समधिनी के कटा देबै आइ हम, बुझलो? आइ समधिनी के देखियो ने की करबै हम से। आइ कनुआ 2 गिलास पियो जाब, हमर बेटा है ओतऽ खड़ा, बुझलो? आइ देखियो ने बेटा के बियाह करै छियै, रसगुल्ला नहि मिलतै ने तो देखियो आइ तोड़ि देबै हम आइ समधिनी के। चलो ने तोरा देखा दै छियो। अच्छा चलो ने, हमरो बेटा के बियाह छै, चलो ने बाराती। आय जब हो आय, हाँ ठीक छै, चलो तोरो निमंत्रण दै छियो। ओ पलटू भाई चलो ने, बेटा के बियाह छै हो। ओ पलटू भाई चलो ने, आबो चलो ने हो। जानै छो जे बेटा के बियाह एकलौता बेटा है, हम तो बुझै छो तिलक लेलिए, आब कहलिए समधिनी मिलन करबै ना, समधि मिलन करबै, एक बोतल तारी पी लै छियै, आँय एक बोतल तारी पी लै छियै, बुझलिए? आ आराम से जे है से तऽ देबहो ने, चलबहो ने बाराती? हाँ हाँ जेबै। चलो कक्का, ओए कक्का, अरे जर्किन उम्हर रखने रे, जर्किन उम्हर रखने, ला तारी पहले उम्हर रखने, उम्हर आइने के वो तो कहिया पिए। बुआ पी अरे बुआ ले ले ले, उठा उठा, बाराती में छियै, उठा। ए मुन्ना ने ए मुन्ना के एक घोट बाबा हो, एक एक घोट के दो दो फोन के कह दो की हमें। अरे नहीं ला ने बीड़ी धरा के बेचो धिया पुता छी। बाबा बीड़ी निकाला एगो। अबे ला लो आ मूड बनलै हमर, हम नाचे मजा आइत, बड्ड मजा आइत रे बबुआ, सब नाचे में पिए जाइते। ई बहिन जो साला ये खराब भ गेलो रे। एहि में से ला, एहि में से, एहि में से ला ने, एहि में से, एहि कारी एहि में से ला। आउ ने पियाबा, ऊ रेड पर चला के नहीं, एहि में से ला ना, ओहि में से नहीं लो। ओकरा से की रहि दो। केना बेचो तारी हो? 20 रुपए बाबा एक तो बैठू बैठू दुल्हा जी बैठू, बीच में आबि के बैठू, बीच में नहीं बैठू बैठू। दोस्त एगो बात कहै छी, लड़की के तऽ बोले गायब छै। बोल कथी भेलै? अरे एगो आँखि नहि छै, कान्हिए छै। दहेज लगान आर कऽ देलकै। हाँ सब काम हैया कर छी, बुझलिए? उ जे बोल जे गायब हन सब काम ई बाबा के छी, सब तोरे काम छियै। देखी बौआ, आइ काल्हि के युग में पाय रहतौ ने, अरे तो ओकर बात नहीं छै, पाय रहतौ तो सब चिन्हतौ, आ पाय नहीं रहतौ तो कोई नहीं चिन्हतौ, इहो बात तू जान लीही। पाय दऽ दऽ तो अनरियो उठा दे। आन्हरी कहाँ उठेलियै रे, एगो आँखि छै ने रे, एगो से कते देखतै, कते देखतै, सब काज करै छै, देखलियै भनसा भात सब करै छै, सब करै। हाँ भनसा भात काम धंधा सब करै छै। जौन जे रहै छै अखन धान रोपै छै से देखलियै हन, ओकर खाना 10-10 गो के बनबै छै। हाँ तऽ हम कहलियौ ने 10-10 गो के खाना बनबै छै, आ तू आ झूठे के उ वाला बात में आइ पाय रहतौ ने, कतौ बहेरिये में कतौ दोकान जे खोलि देबै, हमरो बेटा के ने नाम रहतै रे। पाइए सब पाइए ने आय पहले देख लेलू तऽ वएह पाइए ने। दहेज के तू तो तारी पी गेलो। तऽ तारी पिलियै हन तऽ ई तऽ बुझी तऽ उ तू ऊपर वाला पिलियै हन। दुकान तू कथी के खोलबू? अरे बेटा के जे है से दोकान खोलवा देबै ने रे। कथी सबके तऽ पी गेलो, तो तारी पी गेलो। अब लड़का तो ने अब मुँह लटकैने छै, देखो साइड में जाके ओहो मजबूरी में तारी पिए छै। बियाह कखन विचित्र हाल छै बाबा तू लेकिन गलती कऽ देलहो रुपैया के चक्कर में तू तो बेटा के बुरा देलहो बुरा देलहो बुरा देलहो बेटा के मगर ई सब नहीं देखी तू आर ई सब बोलै छी से खराब बात हो तोरा आर के लड़की के बोल नहीं छै नहीं नहीं जे बात के जो तू आर जे है से ओकरा चढ़ा बढ़ा के वही छेबे ने कयल बाबा लड़की के तो बोले नहीं छे हो बोल नहीं रहता तो जलते केना बाबा बाबा जलते तो जलबे ने करते रे एगो एक छै ने रे एगो देखती कैसे बाबा आई तोर गर्जा छुटता तू रुपैया के चक्कर में तारी पी गेलो सब रुपैया ए लाठी लाओ ने सर छौड़ी के आई के ने हो बियाह नहीं कर तो बाप बुझ जा फसबै छौ सब पाइ लऽ के बुझ तारी पिए छौ ने पीबै छौ सब के बुझ बर्बाद कर देबौ तोरा सब पाइ लूटि लेलकौ तोरा बाप बुझ जा रखबै तारी पिए छौड़ा आर के सबके पूरा गाँव के तारी पिए ने बुझै छै अनरी करा पारा करा तो भैंसी करा तारी में मजा आएला बात खत्म करा भैंस ओकरा बियाह तू करा नहीं कर भाग भैंस भदुलिया में छोड़ दो ओकरा बहन तो लड़का के बाप बियाह के तुम कतल दूसरा गांव लागे सुन ले रे सुन ले रे बोला ना सुन ले रे अरे वो सुन क्या बोला के तू बियाह हमरा रे बियाह रुक ले रे आ रुक रुक ले ओ चला भाऊ बराती साहब आवे रे बहन चल चल रे बहन चल रे बहन समझाओ ने की करो नाम कटा दे तोरे बहन चो बुढ़वा के रे बहन चो अरे बहन चो इज्जत के सवाल है इज्जत के सवाल है बाप इज्जत बुझल त बुझल भाई इज्जत के सवाल है बैठ रे बैठ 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 चोनरिया जो तोरे कनिया अगर पूछा हुआ के बुढ़वा के बहन चो बैठ बैठ बियाह ले बुढ़वा के बाबू ने छोड़ा फिर बाबू सुगा फिर फिर अरे बाबू रे अरे बुआ रे